ई साड़ी पहिर कऽ हम वीडियो बनेने छलहुँ हन, तऽ जाहिमे अहाँ सब बहुत रास हमरा मैसेज केलहुँ जे दीदी ई साड़ी ऑनलाइन लेने छी। तऽ हँ, हम ई साड़ी मीशोसँ लेने छियै आओर कोना लेलियै से आउ खिस्सा बतबै छी। एक आइ उल्टा भऽ गेलै देखबैमे, ओ ऊपर जे से नीचाँ एतै, अहाँ सब बुझिते छियै। तऽ पहिले देख लियौ साड़ी, देखियौ बहुत सुन्दर छै। ई साड़ीके जे दाम हम एतेक कम देखलियै ने आओर ओरिजिनल फोटो सब देखलियै बहुत सुन्दर, तऽ हम अहिना दूटा ऑर्डर कऽ देलियै जे देखै छियै केहन आबै छै, लेकिन बहुत नीक एलै। दामके हिसाबसँ मतलब बजटके बारेमे सोचैके काजे नहि पड़त अहाँके। अहाँ दूटा चारिटा ऑर्डर कऽ सकै छी, बहुत रङ्ग छै, तऽ अहाँ सभटा ऑर्डर कऽ सकै छी आओर देहोपर नीक लागै छै आ ब्लाउज सेहो छै सङ्गमे। देखियौ तऽ जतेकमे अहाँके एकटा ब्लाउज नहि सियात ओतेकमे अहाँके साड़ी आओर ब्लाउज सहित अहाँके भेट जायत मीशोपर। तऽ अगर अहाँसभ लेब तऽ कमेंटमे लिंक लिखू, पी पी लिखू। हमहूँ दूटा कलरमे मङ्गेने छी, एकटा ब्लू ओ नहि पहिरलियैए, लेकिन दामे गुणे ने कोनो चीजके अहाँ परख करबै, मतलब एतबी दाम छै जे हम केना कहब। एक बेर जाकऽ अहाँसभ जरूर देखबै आओर जिनका इच्छा हैत, ई सब नीक लागैत रहै छै देहपर कखनो काल पहिरैमे, तऽ लेबाक हैत तऽ अहाँसभ लऽ सकै छी।